पैसा ला। कथी करबी पैसा? 12 तिया 3600 टका ला, 3 महीना के रहल छै ट्यूशन के। तोरा तऽ पहिने कहलियो जे पढ़ि के तू करबी की, ओ 1200 टका महीना जे फरियेबै हम ओकरा। हाँ। अपना तऽ हमरा तऽ जुमबे ने करै छै, दारू पानी सुगरबे ने करै छै, आ तोरा कतऽ से पढ़ेबो? पढ़ि के की करै छै दुनिया में लोग? की हमहूँ करबै? डॉक्टर बनबै, इंजीनियर बनबै। तो हाँ। हाँ। डॉक्टर इंजीनियर बनबी। उ बने में पैसा चाही ना। 1200 टका महीना तऽ तिरे ने सकै छै, लाख रुपया महीना हमही तिरबै। पढ़ि के की करबी? क्या देव कहलियै हो, लोग की करै छै? पढ़बै तऽ लिखबै तऽ डॉक्टर बनबै, इंजीनियर बनबै, बढ़िया व्यक्ति बनबै, सब नाम लेतै। आ डॉक्टर इंजीनियर बनि के की करबी? पैसा कमेबै हो, सब दिना गरीबिये रहता। धनिक बने ले चाहे। क्या साल से स्टिकर लगा लगा जैकेट में जाइ छै ट्यूशन, छोड़ा सबके देखै छियै नया नया कोट टाइप लगा के आबै छै। हमे सदना या पुरने 5 साल से पिन्है छियै। धनिक बनबी। धनिक बनबै? धनिक बने खातिर डॉक्टर इंजीनियर बनबी। जाब डॉक्टर इंजीनियर नहीं बनबै तऽ लोग जेबी में से पैसा लेबै केना अपना जेबी? उ बात नहीं हेतौ। तब कथी है? एक तऽ 3 महीना से फी नहीं देने, तोरा मास्टर पठा देलको। नहीं पढ़ा देलकै, कहलकै तोरा नहीं रम खेलना, तोरा नहीं पढ़ा देबो। नहीं पढ़ा देलको? नहीं। तू छोड़िए दे पड़े। कथी ले छोड़ देबै पड़े? आब हम कहै छियौ ने, मंगनिया में धनिक हेबी तऽ तोरा डॉक्टर इंजीनियर बनि के की हेतै? छौ कोनो जोगाड़ तऽ लगा। मंगनिया में धनिक हेबी। केना के भए जेबै? हम बकनाइ आब सुन तोरा कहै छियौ, तू बनि जो बाबाजी। हँ तोरी वो फकटिया बाबाजी कतौ धनिक भेलै। हमर गप बुझि ले ना। ले कही। तू बनि जो बाबाजी। आ बाबाजी बनि जेबी, तोरा लए जेबो अखड़ाहा पर। ओहि अखड़ाहा में 22 बीघा जमीन छै। ओ हमरे बाबू के छै 22 बीघा सुन जमीन। न पहिले, अखनी तू उधारे दे 4000 रुपया। तऽ बाबाजी बनबै तऽ धनिक भए जेबै। तू काल्हि से लोग एहिठिना जेबी खाइ लए। हाँ। कोइ दल देतौ। हाँ। नीक नीक भेटतौ दही दूध, चूड़ा दही। हाँ। एकदम सरपटे सुखायल छी, मोटा जेबी। खाय पिए तू एक छाक खिबै छी, एक छाक नहि खिबै छी, कहै छै ई नहि छौ काल्हि। आ ओ बाबाजी में तऽ से नहि होइ छै। खूब खाइ लए दै छै। पुष्टान। तऽ हम बनि जेबै बाबाजी। आ तब ओतबे नहि, ओ महंत जखनी मरलै हाँ। तखनी 22 बीघा के मालिक भए गेल तों। ओ 22 बीघा केकरा जगह में छै? तू ओहिठिना छै? छै ना। देखना छी? तऽ। हमरा बना दे। आ ओ महंत जखनी मरलै, हाँ। तू 22 बीघा के मालिक भए गेली, मंगनिये में धनिक भए गेली। तऽ तोरी भला। पहिले से एते दिन से पढ़ै छै, तोरा नहि कहलम तऽ और छोटे से देने रहै छी, अखनी पढ़ै छी। हाँ, तऽ ई दिमाग लागल मंगनिये में केना धनिक हेबै, पढ़ि लिख के छोड़ दे धनिक भेलै? किताब के लाटा। पढ़ि लिख के धनिक भेलै? चल हमरा बाबाजी, हमरा नहि होइ छौ अपना बनल, बनबऽ पड़तौ तोरे। तोरा बना देबौ ने। भए गेलै बना। टेंशन नहि ले तू। ई सूट खोल, सूट खोल खोल ना, देबौ। शर्टो खोल ना, कंठी दिया देबौ ओकरे हे पर। चल हमरा जब ओहिमे फायदा हेतै, जब हमरा मेहनते ने बेसी करब, ओहिमे नाम लै छै गो। आ रहो तोरी के नहि तहन वृंदावन से आबै छै, अयोध्या से आबै छै, ओकरा बाबाजी सब लल गाड़ी रिजर्व क्या क्या आबै छै। खूब चढ़बै हम गाड़ी, अखनी टेम्पुओ पर चढ़ै लए ललै। अखनी तऽ महंत मोटरे साइकिल लेने छौ, आ तब 4 चक्का लेतै उ। एक दा और जॉब करेलकै जखनी 4 चक्का लेतौ तऽ हमरा नियत खराब है तो बुढ़वा महंत के मारि देबौ। तऽ चाहे जे भी ढंग से हो, हाँ, लेकिन बुझऽ नहि देबै। धनिक हेबी ने। हाँ, सब संपत्ति हमरे भए जेतै, ओहि पर चढ़बै हम आ तोरो चढ़ा लेबौ। हमरा गेल चढ़ेबी ता हम रह। दारू पी कऽ कहुना गड़ैक जेबी तऽ लाबै लए जेबौ ने, ओही से लाबबौ। वही से लाबि ले। जल्दी कर, उ पुल उ खोल ने। इहो खोलऽ पड़तौ? देखा दे। हम सब पहिने से विचार न रहिए। लै ने गमछा तऽ ओहिना बदे खोलि देबै। जल्दी कर, जल्दी कर। खूब नीक बाबाजी बना दे। स्पेशल बाबाजी बना दै छौ तोरा के। ऐसे लोग देखे तऽ फेर लोभ के, लोग के लोभ नहि लागि जाय, हमहूँ बनबै तऽ हमहूँ बनबै। नहि, ई बात के बुझलहुँ? से तऽ नहि बुझलहुँ। ई राजा बात छी। रह रे रह, हड़बड़ नहि कर। हाँ, कोट रोक के झका गेल, रह चलि गेल, जा रे। ई उड़ि नहि जेतौ गो, ओरिजिनल तिलक छियौ ने कि नहि छियौ? ओरिजिनल छै से नहि छै। बगार से दै कंठ में। बगार से बना। ललकेटा दै छै, उजरा कहाँ? उजरो दै छै रे, रह नहि। एहिमे लगे ना चूड़ी। ओतै एहिमे डेढ़िया लगबै छै तऽ फेर लोक के- बाबाजी कतऽ कतऽ लगबै छै रे? तोरा बुझल छौ कहे ना, फेर मारि नहि खियाबिया। है, मारि के दिल खेतै। भगार से ले ना। से हम कहि देबै बाबा के एगो लफठिया, अथी लफ सिखा छियौ।